ढील भऽ गेल हबै यै। केन केन आदमी लगै छी अहाँ? नहीं रहियै, भरि दिन तोरे लए रहियौ। हाँ, नीक बात करब तऽ ओने कटकटा के लागत नहि। आइयै, ई मुँह सबमे कथी सब भऽ गेल हब बर्रे सब? बहा दे ना। गई गई छोड़ गई, गुदगुदी लागिया। आइयै, लाउ ने बहा दै छी, केटा के गुदगुदी लगैया। छिछला के हाथ बहबै छै तै पर लागिया। तऽ ओहने होय हमर हाथ लग। हम काम कऽ के तऽ थाकल ठेही आयल छी आ यही भूप जोरे हाँ हाँ ही लेकिन करी होबे। छोड़ दियौ ना, अपने भई जेतै। लाउ ने ढेर ताकि दै छी। दू छोड़। कथी ये तोरे सास हमरा पता कि दमन में हम घुमा ले छियै। घुमैती नहीं गई, तोरे हक हौ, हमर हक नहीं है। गेल छले बौआ ढंगाई तऽ अभी तक लाइले ह, राते में आइते। गए कतऽ गेल छली गए? गेल छलियै काम कर। तऽ एहि लए कथी करै ले हन? तऽ तू नहीं काम कुम करै छियै तऽ हम कहते झोपड़ी में रह, हमर शौक पूरा कर सकै छै, हम अपने कमा के नहीं शौक पूरा करब। सार बेटी शौक पूरा करै छै तू? आय शौक पूरा हम नहीं बुझै छी, छाड़ा मर्दाबा के लाइन मारा जाइ छै तू। अरे कोरपुटा में तऽ नहीं तू कमा के हमरा दै छै, हम कमाए लगै छी तऽ तू सटा सट मारै छै। तऽ तोरा कथी मारती देखैयौ? धूप अगरबत्ती देखैयौ। सार बेटी सुधरि जो, गेले कमाए तऽ चादरा फाड़ि देबौ। रे कोरपुटा नहीं तू अपना कमाए दै छै, हम कमाए ला जाइ छी तऽ कहै छै बोल छोरा मर्दाबा ला जाइ के, तऽ जो ना तू हम घर ने बैठे छी आउ आ कमा के आन के तब ना बुझबू के मर्दबा छै, दूगो बियाह कऽ लेने छै, नहीं कमा के खीबे सकै छै। हमरा साथ जा कुछ बाज नहीं सकै छै, तोरा कल को जाइला कमाए लागी, अपने तोरा पेट नहीं भरी हो के। ए हम ही नहीं कमाए सकै छी, बियाह करे के मन केकरा रहै? आय तोरे मन छरपटाव नहीं त कैलियौ सार दिमाग खराब तो अपना है घूम के मन आ 12 गो भाने मारे ई केना रहेगा? आय ई केना रहे घर में? तेना तू रहना रंग रसिया कर जाए बाजार में त कमाए जाए, हलुआ कर जाए घर में, जो जो घर में आए दिन के बाद निकल ले त बिच्चे बिच्चे फाड़ देबो हम। ओकर बेसी मन बढ़ गेल है, ओने पिटू। कर मन त बढ़े गेले, तोरो धीरे धीरे बढ़ रहल हौ आ ओकरे लेखा जे बढ़लौ तो सीधे तार में लटका के करंट लगा के मार देबो। जो काम धंधा कर, बर्तन फेकाइल वेल देखता। जाइ छी। दालि साइल बसिया गेला मोजी निया जाइ छी मनाबा। बेकारे में बड़ी कस कस के दागि देलियै, आब अफसोस होइया। फुलकिया देखै छी एक रत्ती अइ जे जे अइतै तऽ गोबर पड़ले है, गुआ पड़ले है। नाम के हवा दू दू गो पुतौ आ काम के एको गो न हवा। ई उठा के खेत में धऽ अइतै से नहीं होतै। दुनू रहै छै साइये में सटल आ वही ला झगड़ा, साइये ला झगड़ा दिन राति। कहाँ से उठा उठा के या लाया? बुझा गए कथी? तकला ओकरा छै भोरे भोरे। ये कथी कहै छै? करफुट्टा दू दू गो बियाह कऽ लेने आ हमरा एको गो सुख नहि दै। दै छी ई पड़ल है, गोबर पड़ल है, सब हमरे उठै ने आ ओकरा बाप के खाय। तोरा तऽ ई भोगी पड़तौ आ बेटा दू दू गो बियाह कऽ लेने हँ आ दुनू पुतौह के केना छै घर में घुसिया लेने। गे हम कहाँ घुसिया लेलियै? कते उपाय कैलियै भगाबै ला लेकिन नहि भागऽ वाला भेलै, तऽ हम एहिमे की करियै गे? कते झगड़ा करै छी, कते दान करै छियै। हाँ से तऽ हाँ, अखिन तऽ मारै छलहुँ आ। केकरा मारै छली गे? हम क्या नहि गेलहुँ, घर जेबै तब ने बुझबै। गे की कहियौ, हम तऽ झगड़ा से ओकरा सुन से परेशान छी। झगड़ा छोड़ैते छोड़ैते कते छोड़ैयै। अच्छा ले हम देखऽ जाइ छियै। समरी है एला ने दू दू गो बियाह कऽ लेने किरी कबा, एकरो घर के बात हम देखै छी गजबे। गे कोन छै दुनू सुकुमार सब एनी निकल। कैला ओते बजै छी? केकरा मारल कौआ? कैला मारलकै? हम की जाने गेली, पूछबो ने बेटा से। बेटा से पूछे से तो नहीं चलिए घर में गे तिल बिकनी। छेली घर में त हमरा लोग के ध्यान करे लागी, देखो ठिका ला कनी बैठल छी हम। हमरा मरलकै या, हम छी फेकल फाकल तऽ हमरे पीरती नै। है एनिया कैला माल कुआ से कथी कैलिए से माल कुआ? उनटे हम कामो करऽ जाइ छी, एहि घर लागी दू ढौआ जोड़ि कऽ अनै छी, खर्चा जोड़ै छी आ उनटल हमरे मारी माई। ई अहाँके बढ़िआँ बात बुझाइ हबे? ई तऽ बढ़िआँ बात न है। ओ कोरही बात चाहले नहीं नीमन है, न कमतै न खटतै आ बहू सबके तहकीकात करतै। तो कतऽ गेले तऽ उ कतऽ गेले, एगो में सटले रहतै। कहाँ गेलौ? नहीं आबे घर। नहीं घरे आ वही लगी माल को कथी कथी कहल को? इहे बात कहै छल, बोल तू काम करऽ नहीं जाइ छै, बोल छोरा मर्दबा के लाइन मारऽ जाइ छै। से कहै छौ? है तो घर में रहै छै ओहि छौड़ा के समझाबऽ नहि अबै छौ से कैला ओना कहै छी उ जाही काम कर कि गलती लाइन मारऽ जाइ छै हम कैला कहू गो से हमरा नहीं कुछो कहे हमने कुछो कहला आ नहीं कहबी तो तहु जो काम कर दुनू नहीं रहबे तो झगड़ा होइबे नहीं कर हम नहीं जाए वाला छी काम कर कैला नहीं जाबे तो के दे तू खाए लागी हमर साई खियबी हमरा ओकर करेजी आइ नानि के खइए कहिनिया सब उनटले कमाहू जते ओकरा पर आरोपे लगेबी तोहो जा काम कर तब झगड़े नहीं होतो घर में। नहीं हम नहीं जाबे, हमर घर वाला जे खाइते से हम खाइब। ए आ भनसा बंद कर दू तब कथी खाइबे? आय भनसा बंद रहतौ, जाले नहीं काम करबे ताले हम भनसा बंद कर दू, चूल्ही में आँच नहीं फूक देब। नहीं जाबे त नहीं जाबे। नहीं जाबे त देखी त केना हम ताना मार दै छियौ, नहीं केना नहीं जाइ छै। है तो आइ नहीं जइहे काम कर, ई जतै त जतै, केना नहीं जतै चल तू घर में। आ तब एकरा हम बता दै छी दुनू के खानाइ बंद कर दै छियौ तोरा सबके, तब तोरा आदत छूटतौ। आ नहीं जेबे अपने मने घर में नहीं ढुका देबो, देखी तो हट। नहीं जेबै त भाई बुढ़िया में सही में नहीं खाई देखी, जाइ छी कतौ कामे ताकि लिया। सब चीज ओने पड़ल रहतै, मर्दाबा के कुछो के फिक्र नहीं, कुछो के नहीं। हे हे अर्जुना बहू बड़ लेकिन उडंड छ तू हंस, एक त भाग परा के आयल छ आय, आ ओना जे घूमी छ गांव घर में से शरम नहीं होय छ? शरम कैला हो त जब घरे के आदमी कहीं बाहर जाइला त? आय घरे के आदमी के कहै छौ से जा बाहर बौआए लागी आ ना मुंह देखबा लागी? हमर सास कहे है नहीं काम करब त नहीं खाई देबो, ओला छी काम कर। ये त कोनो गलत थोड़े कहल को, दू दूटा बियाह क के चलि आयल छ ओना धिया पुता छड़ा पर, त घर में खाहू लागी उपाय रहती तब रखती दू दूटा के, कि उ अपने मने राख लेती बुढ़िया? कहाँ के तो तना मारी छी आय, जेबे करे छी काम करे नहीं थोड़ी ना के आके घर में मांगे लगी से हमरा दुखाइला। बाप रे बा गाल जब बजबी छा बा, तब कही कि उड़े ढुड़े के बियाह करती हने बोली रही मौगी सबके जा। हे हमरा ओना नहीं कहू ना त ठीक नहीं होत है। ठीक नहीं होते कथी के हन के जनकपुर वाली काकी केना दुनू के घर में राख लेले है बिना मतलब के, आ गाल जब बजबी है हम सब जेना गाल बजियो त मुहे फोड़ देते हमरा सबके सास ससुर आ घर वाला। जही काम कर देखी ना बाप रे बाप, केकर धान काट देता केकर गहूम काट देते, केकर धिया पुता सब बालू पचाहिर के सीधे पसारि देने हैं। अब केना के हम उठैये, जानो जा छै त कतौ जान नहीं भेटै है के, दिमाग खराब भ गेल। आया कम रहै तब ने हाथ वाला के उठा के धऽ दियै, हम धनिक मनिक भऽ के एहिमे भीड़ब हैं, हमरा कोनो पैसा के कमी है जान लगेबै आ गोलिया देत। भैया बुझाइ कामे करबे लागी आदमी खोजे। अब सर बेटा सबके देखबै तऽ सीधे टांग तोड़ि देबै। भैया कैला बजे है? ए अर्जुनवा के कनिया छ? हाँ। देखो ना बालू के पसारि देने धिया पुता सब आबि के, कहलियै कोना जान भेटतै ने तै के बढ़िया जकाँ जे उठा के धऽ देतै। एगो बात कहियै? कह ना। कहलियै गे बालू हमही ढो दै छी आ पैसा हमरे दऽ देबै तऽ नहि हेतै? बालू तू ढो देबह? अर्जुनवा कमा के नहि खिबै छौ से? कथी कही भैया, कमा के खेतै तऽ हम गामे गामे घूमि के कामे खोजतियै। ए तोरो सबके आब दिन दशा लागि गेल अर्जुनवा जरे बियाह कऽ के। कि जाने गेलियै हमर नसीब की है जे एकर पास जरे बियाह कऽ लेलियै। अच्छा ठीके है, तऽ काम काम लेबह? हाँ। तऽ हमरा लग तऽ एखन तेगारी उगारी नहि, तोरा घरिये से लाबऽ पड़तऽ। हे तऽ भैया हम लग के अबै छी, तारा तारा बैठू नहीं। अच्छा होतै, लाबऽ लाबऽ। यो सार केहन आदमी है अर्जुनवा, दू दू गो बियाह कऽ लेने, खर्चा नहीं पुंगे। अब खर्चा नहीं पुंगे है तऽ पेट है, पेट थोड़ी मानते कमा के अपन अथी करते। ठीके हमहूँ लेबर के खोजबे करै छलियै, ओही समयमे चलि एलै, बालू उठवा दै छियै आ जे होतै रोज पैसा दऽ देबै। देखलह देखलह कि नहि देखलह? डटलियै हटलियै या तू गेलै कि नहि काम कर? आ एना जे नहीं डटने रहती तो जैते काम कर। आ आब तो भरि दिन ओ रहती ओनी, आब तो झै झगड़ा एक दिन नहीं होतो। झगड़ा हो जाते ला हमरा मन में डर नहीं हम आई, आ हमरा बड़ कहै छौ बोल छौरा मर्दावा ला जाए, आब देखै छी एकरा कही कि नहीं। अब ओकरा कहो का नहीं कहो तोरा वैसे मतलब न हो, काम से मतलब हो। तो एक दिन उ जाते काम कर, एक दिन उ रहते घर में, एक दिन तो रहा घर में, बुझला? अब ओकरा झगड़ा नहीं करते या चाहे करते चाहे मानते, तोरो मान ल कह ना, तोरो मानल कह ना। तो भ गेलै, झगड़ा करे के जरूरी ना है, बुझला? खाला हम खैली। अच्छा रा वंडे में गेल हबे नहीं खेल कह? तऽ लाबऽ हमरा खाय लागी, हम खा लै छी। की हमहूँ जाइ छी कि कनिका घास उस लऽ अबै छी कि जरनो कनिका एते आनि दै छियौ। हेतै, हम कहि दै छियै। ठीक है। बिन मतलब के घर में हो हल्ला करैत रहैया आ नहीं अपने हम करा हो तऽ ई सब तऽ लड़ाई करते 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 की से की घर में कऽ देते। आ आई छौरो के कभी काम कर तहूँ जो। उठाबा उठाबा, जा ला जा दो भाई आइला नहीं आइया भाई काम करा। यहाँ के तऽ मजाक करे हुआ। आब- एना हम हंसते तऽ हमरा मनो नहीं लगती काम करे। वाह, उठाबा उठाबा, कनी और धरल अबै बे। गे दैया, ई तऽ भावो भैंसुर है आ ई बाल उठ भी आ ई केना हंसै है? जा जा, धायाबा धायाबा। हाँ, ल गेलै उठे इएह ला नहि आब ई काम करा तैयो जते जते ढोते तऽ भरि दिन एहिमे बुझा ढोबाइए जेतै। हमरा कह दिया ढो आ ढोआ जेतै तब पैसा देबै रोज हिसाबसँ। हौ अर्जुन भैया, बाहर निकला ना। कतऽ छौ तोहर जेठकी बाउ? चुप ही हौ, तोहर बाउ कतऽ छ? क्या ना गेली, कतऽ गेली, छिछियाइते रहै छिछनमा कारण ही धऽ लेने सार बेटी के। कारण नहीं करी छो आ फील्ड पर हा हा ही करी हो। फील्ड पर केकरा जोरे? डमरू जरे, डमरू तोरा से जेठ हो नाय? हाँ। हाँ, तेकरा जरा करियो भाव भैंसुर। केकरा जोरे, कतऽ? डमरू जरे, डमरू इतना भैंसुर नहीं होता है। हाँ। हाँ, तो ओकरे जरे हाँ ही करियो आ चारों बगल से आदमी सब तकै हो। चारू बगल से तकी छलिया? बड़का फील्ड पर छल कि छोटका फील्ड पर? बड़का फील्ड पर, बालू वाला पे। सार बेटी के आए चोइटा छोड़ा देबे माछ लेखा। दूगो बियाह कैली बहिन, कहली एगो ने एगो से तऽ सुख मिलत। सार बेटी दुनू एके रंग भऽ गेलै। हाँ, रुक अबै छी। देख तऽ। गोरिया चांद के इजरिया नियन गोर बारू हो, तोहर जोर नइखे के खूब जोर बारू हो, तोहर जोर नइखे के खूब जोर बारू हो। हाय, ते क्या चल रे रे रे? कथी है? कथी है? कथी बहु छ कि भाव? काम कर है। काम करी त मर जा, गाना गैबो तू। देखी त बगल में बैठ के मन में लगे चले त गीत गेलिया। स्टॉप रह तू, तोरा कथी हो गया? आय कथी करायल छै ला? ए, काम कराय आयल है। काम करायल। ई काम होय है? चल चल, डिवोर्स पेपर तैयारी भ गेलै। सार बेटी सब सुख चैन से नहीं रहत या भैया एक राती। आय हलवाई करी छा भाबो जरा जेन से। दे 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 दे, काम कराय आयल छलो। तब चुपचाप बैठता नहीं तो हम बैठला चलिए। हम नहीं बुझे छी तोहर नियत केहन है। आ एकरा बढ़िया लेखा नीचा से ऊपर। कहाँ कुछ करलो बजे नीचा से ऊपर मारबी तू एकरा। ठीके है, हम जाइ छी घरे, रखिया तू ही एकरा सब दिन होतै। घर वाली तो और मारबै हम आ रखबै हम। त या लुआ ला रस लै छला आइले बैठ के लुआ ला गिलै छला। सर चश्मा लगा लेता है, समझता क्या है शकल वाला मरे साला। हाय साला, साला जा इधर से साला। एकरा त हम काम त कहियो त छोड़ दो ना, वो छोड़ दो। चुप। अपने अब एक कामे नहीं, कामे कामे नहीं कैले से कैला मारी छै, कैला मारी छै? रुक ना सार, भगले का तो रुक ना। मागे दे तो। तोर दिवा दे। ये ये नहीं कुछ कर। हाथ तू हट बा, हाथ हाथ ना तू। भूत मीर की धाले खेला मार छे। आ एक जान ल लेबी हम। कैला जान ल लेबे कैला? ई सार बेटी काम नहीं करी आइला। काम एकरा के कहल की कराबा? आ काम नहीं कर कैला रंगरसिया करिया। कथि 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 कर छै? हम नहीं कमा के खियाबै छौ, नहीं कमा के। के खेत डमरू एक खेत तू जो ना डमरू ला। कथि कदल होगा? कपल गंडन फाड़ देबो आई। हमर बुढ़िया कल के काम करे जाए, हम ले काम कराई बदल कर मारियो बजर ख त बिना मतलब के मार दे त बिना मतलब के। आई पर नहीं पर भाई पर भेजू ना। ये एगो बात कहू त, जब नहीं समझ आबा त करे दू दूटा पोख कने ने छी। हाय उहे सार हम पाप कर देली। त पाप कर देली त कामो करता होला कि मार छी दुनु बहू के? मारिए आई अपना नहीं कमाई छी बा। कैला कमाओ से? कोइला कमाओ से तो दूटा बहू के कतऽ से पालबै? कतऽ से पालबै? जतऽ से होतै ततऽ से पालबै, लेकिन कमाए नहीं देबै एकरा सबके हम। बाप रे बा, अहाँ के बोलला जब अहाँ मारे दियो गाड़ि दियो, लोक के कोन मतलब है के? तऽ अलुआ करे लिए बीच में अहाँ काम जे कर। देखी तऽ बिना मतलब के ये कथी करै छलियै से ओते मारऽ लगलै। ये काम करै छलियै डमरू जरी, अहाँ ही करै छलियै तऽ हमहूँ जाके कहि दे ओकरा जरे डमरू जरे खूब मस्कै छलै तब मारही की। आब देखी उड़ै ढुड़ै के बियाह कनी। आ पहिले केहन छलै नहि छलै से के जानी है, ओकरा दुनू बहुत दिया आँय तऽ भैंसुर जरे ओना कहीं बजलैया। हमरा सबके देवरा से तकली ओना बजबे नहि कैले छी, भने पीटी छोड़ देती दुनू के सेनी होई तो झूठा के दुनू के घर में धैने है आ नहीं अपने कमाई है दुनू के कमाई दी, कतऽ से खैतै? छोटकी बहू के कमाई दी किया? छोटकी कमाई दै है तऽ नहि दू चान गेल ओकरा घर के लीला नहि जानै छियै हम। जा जा, हम देखली, हम कहली कथी भऽ गेलै, बेकार के लीला सब है एकरा घर के, समरे है या ने चारि चारि गो बियाह करैया।